हेलो नमस्कार सब गोटा के, हम छी नवीन और अहाँ सबके स्वागत है नवीन मोटिवेशन यूट्यूब चैनल पर। साथी सब, आइ के वीडियो बहुत इन्फॉर्मेटिव है, ताहि लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत तक देख लो। आइ के वीडियो में हम अहाँ सबके देखायब कि राष्ट्रीय परिचय पत्र बनेने छी से अहाँ सबके प्रिंट भऽ गेल छै कि प्रिंट भइए रहल छै कि की अवस्थामे छै से चेक करैके देखायब। तऽ चलू ज़्यादा देर नहि कऽ के सीधे अहाँ सबके गूगल अथी क्रोम पर लऽ चलै छी। तऽ अहाँ सबके हम आईपैडमे देखबै छी, लेकिन ई काम अहाँ सब मोबाइलोमे करि सकै छी। तऽ कोनो भी ब्राउजर खोलि लेब, नहि तऽ डायरेक्ट गूगलमे सर्च कऽ लेब जाके C check national check national ID card ID card start Nepal, नहि तऽ चेक राष्ट्रीय परिचय पत्र कुछो छोटकरीमे लिख देबै ने, तऽ देखै छियै कुछो लिख देबै तऽ चेक नेशनल आईडी कार्ड कुछो लिखायल रहत, बस ये सर्च कऽ देबै। तऽ दै छियै पहिला ही वेबसाइट लिखायल रहत, बड़का अक्षरमे भी लिखायल रहत check national ID card start, आओर दै छियै वेबसाइटके नामो है, ओही पहिले पर क्लिक कऽ लेब। एहिपर क्लिक करबै तऽ ये दै छियै दूटा ऑप्शन है, एकटा रिक्वेस्ट नंबर यानी कि आवेदन नंबर और ये दै छियै नेशनल आइडेंटिटी कार्ड नंबर दै छियै। तऽ दुनूमे से कोनो एकटा मात्रे अहाँ सब टाइप कऽ देबै ने तऽ अहाँ सब चेक करि सकै छियै। चलू हम अपन आईडी कार्ड नंबर एहिपर सर्च कऽ लै छी। दुनू कोठलीमे भरनाइ जरूरी नहि है, बस कोनो भी अहाँ सब आवेदन नंबर नहि तऽ राष्ट्रीय परिचय पत्र नंबर अहाँ सबके जे रजिस्टर कयने छी तऽ एकटा एकटा पेपर देने होयत ने, वही पेपरमे राष्ट्रीय परिचय पत्र नंबर होयत। आ राष्ट्रीय परिचय पत्र नंबर नहि तऽ रिक्वेस्ट नंबर आवेदन नंबर होइ से नंबर टाइप कऽ के अहाँ सब चेक करि सकै छी। तऽ दै छी चलू एहिपर हम पहिले अपन राष्ट्रीय परिचय पत्र नंबर टाइप कऽ लै छी, तकर बाद ने एकदम इजी छै, कोइ बात नहि, सब कोइ करि सकै छी। तऽ चलू 6 9 5। और एक बात ध्यान रखब, अहाँ सब राष्ट्रीय परिचय पत्र नंबर देबै तऽ 3टा अक्षरके बाद ने माइनस रहल, तऽ ओ माइनस लिखैके कोनो जरूरी नहि, बस ये अक्षर टाइप करिते जायब ऑटोमेटिक ओहि माइनस चलि आयत, ठीक छै। तऽ चलू हम ये टाइप कऽ लै छी पहिले। तकर बाद ने ये आईडी नंबर परिचय पत्र नंबर टाइप कऽ के ये नीचा देखै छियै एकटा कैप्चा देने छै। कैप्चा अगर ई बुझैमे नहि आयत तऽ घुमाबैवला चिन्ह अहाँ सब नया कैप्चा ले सकै छी, ठीक छै। नहि बुझल तऽ फेनो अहाँ सब क्लिक कऽ के फेनो ले सकै छी की, आ जे बुझैमे आयत सेहे टाइप ओहि कऽ देबै। सब ब्लरे वाला है। चलू ई ठीक लागल तऽ चलू ई टाइप कऽ लै छी। छोटा अक्षरमे है तऽ छोटके देब, कैपिटलमे है तऽ कैपिटलमे लिखब, ठीक छै। तऽ चलू कनिको मिस्टेक भऽ जायत तऽ नहि होयत, से बातके ध्यान राखब। तकर बाद ने सर्च पर क्लिक कऽ देबै, सब सही सही टाइप कऽ के। तऽ सर्च भऽ रहल छै, सर्च होइमे कनिका टाइम लागत, कोइ बात नहि, घबराइके कोनो जरूरी नहि है। साथी सब, अगर एहि चैनल पर अहाँ सब नया छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, और चैनल पर पहिलहिसँ बहुत बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब फाइनेंस से लऽ के उपलब्ध छै, जाके देख लेब और अपन सुझाव सलाह कमेंट बॉक्समे लिखब। तऽ चलू देखियौ सर्च भऽ के रिजल्ट अहाँ सबके की अवस्थामे छै अहाँ सबके कार्ड से यह लिखायल रहत। देखै छियै एहिपर की लिखायल छै, your application has been approved, your national identification number is, और अहाँके आईडी कार्ड नंबर रहत और आईडी कार्ड एहिपर लिखायल रहत, your ID card has received at the location where you registered. के मतलब जे रजिस्टर कयने छी तैयो बनिके चलि गेल छै और रिसीव करैके लागि रेडी छै। अगर अहाँ सबके प्रिंटेके लाइनमे लागल छै तऽ प्रोसेसिंगमे रहत, जे अवस्थामे रहत ये लिखायल रहत, ठीक छै। तऽ दै छी सिम्पल छै, 4-5 मिनटके टाइम भी नहि लागत और बहुत आसानीसँ चेक कऽ के अहाँ सब लाबि सकै छी अपना कार्डके। तऽ उम्मीद करै छी वीडियो अहाँ सबके बढ़िआँ लागल होय। तऽ साथी सब वीडियोके लाइक करब और चैनलके सब्सक्राइब कऽ लेब और अपना साथी भाइके साथ जरूर ई वीडियो शेयर करब ताकि ओकरो मदद मिल जाए। वीडियो देख दैके लागि बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, शुक्रिया और धन्यवाद। मिलै छी कोनो अगिला वीडियोमे।